माय जा तऽ। कथी कहै छी बौआ? अब देखी फुलमतिया तो कहै छलै पढ़बै लिखबै नौकरी करबै तब शादी बियाह करबै। से तऽ कहै छलै। आब तोहूँ बूढ़ भए गेली, हमरो आब कोनो ठेकान नहि छै। तऽ से सलाह विचार कर फुलमतिया, की करतै? एते लड़का देखै छियै, पहिले पसन्दे नहि करै छै, केना करतै की करतै से समझाउ बुढ़ियाके, समझाबी। की की कहै छौ फुलमतिया? भाई तो तोरो नीक हेतौ। पापा तऽ ठीके कहै छै, लेकिन हमरा लड़का जचतै, नीक लागतै तब ने हम करबै। आ ओहिने जे कहै छियै करै लए दादी, तऽ हम नहि ने करबै। सुन कहै छौ फुलमतिया। हँ। आब हमहूँ दादी छौ, बूढ़ भए गेलियो। हँ। हमरो ने मन होइए जे हम पोतीके बियाह देखतू, पढ़ै चढ़ै कऽ घर करतू। आ कोन दिन मरैके कोनो ठेकान छै हमर? कोनो दिन हम चलि जेबै, बूढ़ आदमी। आ देखी, पापा कहै छौ माय हमर बूढ़ यऽ, हमहूँ आब अवस्था कनि हमहूँ आब बूढ़ भेल चलि जाइ छी। लोक कहै छै जे बेटीके बियाह कहिया करबी? हमरो कहैत रहैए पोतीके बियाह कहिया हेतौ? आब तऽ पोतीके बियाह कहै छै कहिया हेतै? हम तऽ कहलियै करबै, तऽ आब भगवान हमरा सब चीज तऽ दैए देलै, नौकरियो करिते छियै। पप्पो तऽ बात सही कहै छै, लेकिन तऽ बियाह करबै, ओहन व्यवहारिक लड़का देखबै तब ने। एतऽ जेना कहै छलियौ तऽ कहै छली दादीके पढ़बै लिखबै, अपना पैर पर खड़ा हेबै तब बियाह करबै। आब तऽ नौकरियो जागीर भेलौ तोरा, आब तऽ अपना पैरो पर नहि खड़ा भए गेली। आब जे बियाह के तू चेष्टा नहि करै छै, मरि जेबो तऽ के बियाह शादी करतै? 5टा लड़का के देखलियै या बिल्ली। 5टा? हँ, टाइम देना चाहिए ते। औजका टाइम छै। टाइम छै, ताहि दुआरे कहियो सलाह विचार कए ले केना की हेतै। फेर ओ सब एतै आ तब जे फेर जे नहि कहबी घुरि कऽ चलि जेबै, ओ ठीक वाला बात नहि छै। दुआरि पर आबै छै दुआरे लड़का सब, केना की छै, जाइ सब छै। लए समझा बुझा कऽ आबै वाला छै लड़का 5टा। ठीक छै पापा, अहाँके बात हम मानली। आबऽ दियौ लड़का के, जे हमरा नीक लागतै ओकरा हम 5टा में से या 4टा जे कहेतै ने, हम अपन छानि के एकटा से बियाह करबै। जे आब पसन्द हेतौ तकरा से करबी ने? हँ, करबै। लेकिन आब की करबै? अहाँ सबके मन इच्छा यऽ जे विवाह कऽ दी कहि के तऽ कए लेबै। फुलमतिया, आब हमर इच्छा की छौ? आब हमरा बेसी दिन नहि चलबै की नहि जीबै। बियाह कए लेतै तऽ हमरो सेहनता रहै, एकटा पोती रह, मकला पूरा भए जायत, हृदय जुड़ा जायत, पैर तू तऽ पद जमा कऽ देखतू, हृदय पूरा भए जायत हमर। हेतै दादी, लेकिन दादी एकटा बात कहै छियौ। हँ। जे बियाह कए लेबै हम तऽ ओ नौकरी करऽ जेबै तऽ लड़का घरेमे रहतै ने? तऽ घरमे रहतै ने, ओ सब काम करतै ने। हँ, तऽ हेतै। तोरो तऽ एकटा आसान हेतौ। हेतै। कोनो कामके भर तोरो नहि ने ओते पड़तौ। हेतै, आबै छै ने तऽ देखै छी, जे नीक लागतै तऽ करबै, नहि नीक लागतै तऽ देखल जेतै आगाँ। आब देखी, तोहर पप्पो हमरा हरदम कहैत रहै छै जे हँ। माय कही फुलमतियाके समझा बुझा कऽ, आब तऽ बियाह करे वाला भए गेलै, आब नहि करबी तऽ कहिया करबी से कह। हँ पापा, अहाँ टेंशन नहि लियौ। आबै छै ने लड़का, ठीक छै, हम देखै छियै, पसन्द पड़तै तऽ विवाह कऽ लेबै। एहिमे कोन बात छै? एना छै बात, देखियौ, आब खेतियो फला करै लए नहि सकै छी। हम तऽ एकटा चूरू पानिओ ने खेत पहुँचाबै लए सकै छी। पानिओ खेतमे दए देतै, एकटा आशा तऽ भए जेतै। बहुत खूब आशा छै। आ कोनो के बियाह करे वाला हमरा नहि छै। समझाबी बुझाबी। लोक कहै छै ओते मरै छै, एकटा पोती छै, बियाह करे कहिया करतै बेटीके बियाह? नहि करतै, बेटी जवान भए गेल छै, इधर माय बाप बियाह करबे नहि करै छै। लोक एना कहै छै, पढ़ाइयो खतम नहि हेतै आ बियाह कए लेतै पहिले। सबसे महत्व चीज तखन पढ़ाइ छै। ओहो ठीके भेलो फुलमती। पढ़ाइ- पढ़ि लिख लेली, सुन। घरमे के ने कहै? केनो ने बोलै छै दुआरि पर, देखी देखी। देखो बच्चे छियै मारपेट, हम देखै छियै लेकिन हल्ला करै छै। देखी देखी, केनो दुआरि पर। आब बियो करे के तऽ उमेर भेलै, आब सोच कर ली जागी। भेलै कोनो? अहाँ सब लड़की देखे लेल छी? जी। बोलाबियौ तऽ बच्चा का। पापा बोलबै छौ। पापा, बजलियै? हँ, याद छै लड़की। नमस्ते सबके। नमस्ते। लड़का के छियै एहिमे पापा? सब अहाँके चिन्है छै। उठू तऽ। की नाम छी अहाँके? आ काज की करै छियै? हम सिविल इंजीनियर छी। ए, ठीक छै, बैसू, हम विचार करै छी। अहाँके नाम की छी? हमर नाम अक्षय है। हँ, आ काज की करै छियै? एमबीबीएस गेले छी। ए, ठीक छै, हम ओहो विचार करै छी। अहाँके नाम की छी? उठू ने, का बजली अहाँ? हमर नाम छै रामलाल। आ काम कथी करै छियै? हम बेरोजगार छियै। बेरोजगार? हाँ, खाना बना लै छियै। कपड़ा आरू धो लै छियै। बेड बिस्तर आरू झाड़ि लै छियै, बच्चा आर के खेला लै छियै, घर निपाला के कुल्हा आरू नीप लै छियै, घास अंगना आरू खड़ेर लै छियै। हम बहुत टैलेंट छी। बहुत टैलेंट छियै अहाँ ने? जी। ठीक छै, हम विचार करै छियै। एते में से लड़का हमरा अहीं पसंद भेलै। तऽ मरन जे ताली रे। ठीक छै, पसंद तऽ भेलै, लेकिन हम विचार करै छियै, बैसू तऽ। हट। पापा, हमरा ई लड़का पसंद यऽ। हम विचार करै छी तऽ हम अहाँके कहै छी। ठीक छै, चलू माँ। पापा, अहाँ सब जाउ, ई लड़का हमरा पसंद छै। अहाँ किया एना करै छियै? की खुशी भेल अहाँके? चलू भीतर, काज छै अहाँ सब। चलू माँ, भीतर चलू। चलू पापा, भीतर चलू। लड़का ठीक छै ने माँ? बहुत बढ़िया। हाँ, चलू।